तब देखियो थंबनेल से अहाँ सबके पता चलि गेल हत कि बौआ ओना सटलाइन भतीजा है हेल्प करैया। एना देखियो अंडा के भुजिया बना रहल छी ने रबुआ। चलू देखे से पहले अहाँ सब चैनल पर नया हेबै तऽ अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेब आ फेसबुक इंस्टाग्राम फॉलो कऽ लेब। ठीक बौआ, वीडियो बड़ी कठिन से बनबै छी, गाँव में छी अभी। देखियो कुछ कुछ जोगाड़, ठंडी आबि गेलै ने रे बौआ। अभी भुजिया बना रहल छी अंडा के। चल दही फोड़ल है तो देखियो सटलाइन जोगाड़ है फोड़ के। रुक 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 रुक, प्याज अहाँके भुजा गेलै। अब अंडा फोड़ के सटलाइन अहाँके दे रहल है बौआ। बच्चा के धैरे बौआ, खपा तपा नहीं फूटे। तब देखियो के सब बनौने छी ओना बच्चा के रे। धैरे जल्दी फोड़, जल्दी जल्दी फोड़, जल्दी दही। आचू मजा गेल रो, आचू मजा गेल। देखियो तू फोड़ के दही तू, हम आँच तले लगबै छियौ। देखिए अहाँ सब की बोलै छी, मिथिला में आँच बोलल जाइ छै। आइ गेल देखै छियै चूल्ही पर बना रहल छी। चूल्हा के चूल्हा है अंदर में। रंजित देखियो अंदर में रोटी बना रहल है, हम सब उधर जोगाड़ बना रहल छी। बच्चा के दही बौआ, एहिमे से दबही नहि। खाली भऽ गेलै अंडा। तू जो पूरा दही पूरा जल्दी। देखियो कलर, भुजिया अगर बनबै के वैसा ही बनाओ अहाँ सब, खाओ ठंडी में नहीं रे बौआ। अमृत खाओ, अमृत। कथी कहलियै? अमृत। देखियो निकले है केना, बने है केना। देखियो कलर केना बने, तब देखबै छी अहाँ सबके की। अहाँ सब पूरा वीडियो देखियो। ये जे भुजिया, भुजिया केना बने है, अंडा के भुजिया। देखै छियै आँच मुझा गेलै। नहीं रे तो जल्दी जल्दी जल्दी। देखियो बौआ अहाँके दे रहल है आँच। आँचे बोलल जाय ना, जरना तोड़ के दे रहल है जलावन। देखियो चूल्ही मिट्टी के चूल्हा पर बना रहल छै। फुटि गेलै चूल्ही। चूल्ही फुटि गेलै, फुटि गेलै। देखियो अहाँके आब तब एलै तऽ अहाँके कलर चेंज भेलो, लेकिन दो हल्दी हल्दी कम दही कम दही। देखिए मसाला वसाला डाल रहे हैं और दह दह कनी और दियो हल्दी और कम दही, दही और कनी नहीं बुझा है। चल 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 चलो। देखिए हम पकड़ लिए हैं और कब खाए से देखबै छी अहाँ सबके। इंतजार करू। यहाँ देखिए रोटी, रंजीत जी रोटी बना रहल यऽ। रोटी बनि गेलै? कहाँ रोटी बने, रोटी बनि के तैयारी है यौ। तेना तले अंडो बने छल भुजिया, एना रोटी देखियो। देखियो जोगाड़ रोटी में बंद है। देखबै देखियो रोटी बन के तैयारी है, रंजीत जी बनौला। तब देखियो निकाली छी, निकालू तो खपा हटाओ तो फटफट के खपा हटाओ तो देखा दी फरक हुआ कैमरा देखाय है, देखाय हो, देखाय हो, सब देखाय हो। नाला नहीं रोटी देखा दी कनी। तब देखियो निकाल रहल छी। गिलास ले, गिलास तीनों में निकाल रहल छी। भतीजा कहल नहीं खायब, भतीजा कहल नहीं खायब, बौआ कहल नहीं खायब। बोलू आइ कोन दिन है यौ? शनि के नहीं खाए है, शनिवार के बौआ नहीं खाए है, तो हम सब देखै छी निकालि लेली प्लेट में। देखियौ खाइ छी, देखबै छी टेस्टिंग के, देखबै छी टेस्टिंग केहन। अहूँ सब बनाउ आ खाउ, ठंडी के मजा लिअ। गजब बनल है, बनाउ हम सब एहने ठंडी में। अहाँ खाउ, अहाँ सब बतबियौ, बताउ खा। मिर्चा जे खाए खाओ, बुझलियै? एहि मिर्चा जे ठीक है ना, जे नहीं खेतै हमरा में लग। अंडा खाओ ना, अंडा के मिर्चा में केना बनल रंजीत भुजिया? सुपर, एक नंबर। चलू जल्दी बन जाए, वो सब बना के खाओ। खाइ छी आब, ठीक। अगला वीडियो में मिलब, नेक्स्ट वीडियो में।